हां चल एली एबै ना बौआ एकरा गाड़ी पर ल के चल जाओ। ई आइए गेले कहू तो कते दिना भेले गेला तब धान रोपल भए गेले त खाद पानि सब कुछ देल भए गेले तब ई घुर के एले। एना किया बजै छियै? एना केना करे बैठे रे भोर अखार खेत रोपा ले लिया आ खाय महीना एत न लिया। ठीक सुनै छी हम अखनियो ल के चलि जेबै। ल के चल जो। ए बाप रे बाप की बाबू कहै छलौ या नहीं जो? बाबू कहै छलै नहीं हम कहलियै उजड़ जेतै उ उजड़ जेतै। भरि अखार सन हमर बोरिया या हम खेत रोपैत रोपैत लहा लोट भए गेलियै आ ई लहरा में जाके एकदम आराम से सुतलियै। तोर बहु एलो एकर बहु त खेत रोपै छै आ एते दिन के बियाह नहि केने रहियै त खेत रोपै छलियै कि नहि रोपै छलियै? हम रोपै छलियै। रोपै छलै तै मे लोग एगो जनता कैल जाइ छै अहाँ जाके ओतऽ केना केना बाजै की कहै छली दीदी के पुतब लड़ाइ करै छौ त की लग की करत? एकरे बीच पर गेल रहियो ओहिठिना हम नहि बाजलियो बाबू के डर से भैया डर से नहि बाजलियो। बाबू आबै देखलियै सब अब नहीं आबै दै छलै ल के चल जो ना। चल गे दीदी चल बैठ चल नहीं रहबै चल चल चल। ए बाप रे बाप कते दिना रहबै कते दिना? जाय दिना तू चल गेलही तू ओतऽ ममहर टांग तोड़ि देतौ। हम मामा गाम चल जेबै ना रवि के मामा गाम किया जेबही तू? ककरा देखै लए जेबही? ककरा के नाना के देखै लए जेबै। तऽ ओकरो बाबू नाना बेटी के दशा करै छी तू हमरा। दशा अखनी कहाँ भेलौ? आबऽ दै अगहन महीना तब दशा हेतौ। अरे चल चल हम की नहीं जाय जे छियै तऽ घुमि के नहीं आयब से कहि दै छी अहाँके। नतीजा लगा देबौ तोरा हमे नतीजा लगा देबौ। एकरे बात पर हम गेल छलियै ककरो नहीं कहलियो हम बुआरे हम हमे रुसिए के गेल रहियो लेकिन बाजलियै नहीं भैया लग। ए सर मतबर आदमी छी धाक देबै छी हमरा। हे देखी धाक देबै छी। अरे एहन एहन गाड़ी बाड़ी में 5टा फेकल छै रे। भैया एना नहीं ने बजह। एना नहीं बजह। कहलियै my गे जान रहतै my गे चलि आइ आगे। सकबै तब ने करबै। हैं की अहाँ भाषण दै छियै? खाय लए गड़ैया के सकै छी? आ तोहर बौ एतनी खाइ छौ हम एक अढ़ैया खाइ छी हमरा 2टा पेट छै ना। आ जवान छै तऽ खेतै ना। हमे बूढ़ छै खेबै ना। हैं कहलकै सागा भरल ढकिया आना भरल बुढ़िया आ बौ खाइ छौ एते के से अथिया हमरा बहुल अन्न नहीं भरल रहे तोरे टा लग बड़ नहीं देखली भरल छौ। ई के छै हमर गार्जियन छै घर के कहै छै एलही एलही छै रहै वाला अंगना में। ए चल एकरा से की मुंह लगेतै लोग चल या त तू चल घिन के देबौ या तोरा हमे रामलाल बड़ खेला देखलियो दुनू परानी के घर में नतीजा लगे। चल दुआर पर चल या त दुआर अरे ए तोरा भला आदमी के काम से घुरली। हां हमर भतीजा एतै ने तोरा बहू के भाय के आबै छौ भतीजा के आबै छौ एकर मामा के बेटा पिसा के बेटा मौसी के बेटा मौसा। हम चल दुआर पर चल रे चल। चार जमान छै हमर भाय नै त हमर मामा नै त हमर बाप नै। ए हमे बूढ़ भेले त हमर भतीजा भाय नहीं एतै बड़ खिसिया छौ जाइ छी। ए बाप रे चल जेबी त तोरा ल कोन एहन खेत हमर रोपै ल बाकी छै की देखै छी? आ नहि एबै भैया त की हेतै हमरो के? तोरा एकटा बात हम कहि दै छियौ तोरा से कम धनिक छै हमर कम धनिक छै। अरे ये काल लेलकै 5 लाख में गाड़ी रे 5.5 लाख में गाड़ी रे चढ़ के एलियै बौ के एकटा साइकिलो पर लए के कोई आबै छै लड़ते आबै छौ अंगना। हमरा बहरिया के लहरा में जते धान बीज छै ना तोरा बाबू के ओहिना पहिने खड़ उड़ियाइत रहो अखनी नहीं छौ। खड़ उड़ियाइत रहे हैं खड़ उड़ियाइत रहे से ना हमरा बाप पुरखा के हाथ न लगाने पोसलको देखी ई छै छोड़ा कतो गुण छै देखी नाम ई छोड़ा जहिया से विदेश गेलै तऽ एकटा गाड़ी किनलकै। तोरा ओ रोग छौ ओहो रोग एकटा छौ गाड़ी में त तेल छौ लैके चपलो उखड़ि गेलै हमर देखली। एकटा गाड़ी लेलक भतीजा तते धाक देखबै एकरा ले ले के जो दुआर पर गाड़ी लाइन लागल छै एकटा गाड़ी में ते धाक जते हमरा खानदान में हेतै न ना तोर पूरे खानदान में देखतौ जिंदगी में जन्मा पड़त जे हमरा बाप पर माफ कर दे। आ ओता बाप के कहू सब कह दे देखै छी हां सब दे बटर खसुआ कुश्ती वाला ना त चपलो उखड़ि गेल नहीं छै लत्ता के झपक करत नहीं रहबै जाइ छौ मामा एक उखड़ गेल जे आइ घुमि के आयल। हम एक दिन अगर रखबै त हम धान कपल एक दिन नहीं जाब से हम कहि दै छी बुझलियै ना। चलियो जो ना जेबै कतऽ बाप के चल बाप के या नहीं रे मोटरसाइकिल लगे या एकरा या ईटा लगा हम चल गेलै तकरा आइ हम पप्पा या ना चूर दबो जा ले के दौड़ै छै लगी त कते जोर से लगै छै हमर जमान रहते दिन त भैसक लगै छै कतना दूर चलै छै भौजी नहीं अबो अरे चल या संस्कार छियै कहू त बौआ एक अखाड़ जे गेल अहाँ के दीदी से ओते दिना रहलल भरि अखाड़ रह गेल असगर हम जन हर बरद नहीं रे नहीं जाइए हमरा बाप के देखै ला ना रे बबिया के देखै ला मतलब बच्चा कहू त एक आदमी जे लोग आइ काल्हि अखिम 100 महीना ताकै छै अखाड़ महीना साउस भेटै से छै हमें अगर हम टहल के आ देबै तो ई जे रहते कम दिन में घर में रहते त हम त जन संग काम करतिए नौकरनी के आगे देने रहो my बाप हमरा सास ससुर कथी कहै छै लोग एते मातबर घर के लोग रही त हमरा बाबू संगे बियाह किया गेली तू गरीब रही त पहिले तोरा देखै लेल हँ ए हमरे बाप आयल रहो देखै ला पहिले कनी कनी में रहे जानबे न केलको जाय घर में क्या लेलको बुझबे न करेलो तब क्या देलको बाप सुनली छड़ा के गप चल हम चलि जाइ तब छी नहीं रहबै अजो ले के अगर जेबै तऽ घुरि के वापस जिंदगी में दुआरि पर लऽ के नहि आयब दुआरि पर हम आबैयो नहि देब कहियो लए कऽ कहै छै साझे मुइला कानब कते कटल नुआ दियब कते जो देखी बकलेल हा के देखी हमरा ए बकलेल हा तोरा नहीं हाल गति भेलो 6 महीना हम नहीं आयल गो कथी हाल गति हेतै से कत कथी लोक हाल गति हेतै हाल गति तू my छी ओकर my छियै इएह बिगाड़ के छोड़ा के नाश कए देने छै मुँह अहाँ चुप करू से हम कहि दै छी हमरो सबके परिवार छै कहाँ एना बजै परिवार अहाँके यऽ न तऽ अहाँके परिवार अहाँके my जाइए कतौ आ ई छोड़ि कऽ हमरा चलि जाइए चटसीना ससुरा नहिरा के नहि करै लए ससुरा नहि रहतै गेले रहतै महीना महीना दिना ना हम नहीं जाइए भै के देखै ला चल दीदी चल चल लऽ कऽ चलि चल नहीं रह या नानी पसमरो आब जा टांग तोड़ा देबो तू या ना तोड़ा